एना करू ने। हाँ, कहू ना। हमरा से अहाँ धान लड़बा लिया या धान में से चिखला ली। मैं जे धान का चीख दै छै, एकटा नहि चाउर टूटे छै आ बरछवा चाउर होइ छै। हमर माय आइ 10 टोल के धान चीखै छै। ओ तऽ छैहे, आ लेकिन मायके जे बजबै छी तऽ ओकर कनिया जे हमरा लड़ाइ करै छै। ओकर ये ओकरे आनन्द के कनिया। और ओकरा कहिए तोरे टा साउस छियौ, ओकर सास नी खतर भए गेलै। बजेबो टा करै छै तऽ लड़ाइ करै छै, जेना लगै छै बजर खसबो रस्टरी करबा लेने छै। हमरो के साउसे ने छियै हमर, तैने करै छै। ओ फूल चोभी मौगी तऽ एकटा बात कहि दिए ओकरा, कहिए जहिना रामलाल करी सुति गेलो ओहिना नीक खतर कए देतौ। बड लड़ाइ करै छै उ ये, लेकिन की करबै, माय सब धान सिखबो पड़तै ने। ओहि धान के गोलिया दियौ, बुझलियै? ओहि धान के जे छै से हाफ बॉइल बनेबै चाउर, एकरा आधा आधी कए दियौ, बुझलियै? हँ, आधा आधी करि देबै। आब ई जे छै से बेरा गेलै। नीकसँ लारा ने। ए, नीके से लारै छी। ओहि चिकरी के लार लह। नहि मैया, ओ नहि लारने। ई लारि कऽ, ओ लारि कऽ तब आब। धान तऽ पूरा खरखरा गेल ये, भए गेल शायद। देखू तऽ कनि धान सीखू तऽ एक रत्ती। नीचामे कोइ नहि रहै छी, तूहो ऊपर चलि आबै छी, ओहो ऊपरे चलि आबै छी। की करैत रहै छी दूटा ऊपरमे आबि कऽ? हे, एलियै कहलियै दूटा पथार छै, धान देखियै धान टटे। भेल। अच्छा, हम सीखै छियै ओकरा लार ने, रौ छौ धान टूटि जेतौ। एक रत्ती धान नहि उसनै छी आ नहि सुखबै छी आ दूटा एहिमे लटकल रहै छी। ई नहि बुझै छी कोइ कतहुसँ आबै छै, खाइयो जरूरी छै कि नहि जरूरी छै, भूख लागै छै कि नहि हमरा। अहाँ कखनी एलियै? कखनी एलियै तऽ अखना पूरे चम्बारी जा रही हम क्या हल्ला गेलियै छत पर करलियै छियै। एको बेर से हल्ला करैके चाही ने। कतऽ हल्ला गेलियै? कम करै छियै, सुनै छियै अहाँ दूटा? सुनबे तऽ चलू खाना करियौ। खाइ लए जायब हमरा। हँ, केना भेलै धान? एहिमे एक रत्ती आओर लगतौ। आओर लगतै? मारियो, पूरा धान तऽ खर खर खर। नहि नहि, एक रत्ती आओर लगतै। आओर दुइ लगतै? दिन से सुखबै छै, तएह खातिर कहै छै हम चाउरे कीन लेबै की धान तान उसनैत रहै कनि छै ने। आओर लगतै। आओर लगतै तऽ की करऽ पड़तै? आइ भए जेतै धान। चलू आइ खाइ लए जायब, चलू। उलरि देलह? नहि लारना छै। माय, तू छते पर देखैत रहिह। रुकू ने तऽ, हौ धान सुखा कऽ आबै छी तब चलब खाय। पहिले खाइ लए दियौ। जान ओकरा दिअ खाइ लए, हम छेबे केलियै। चलू। अखनी लगतै कनि धानमे। चलू। काँचे छै। एकटा मुगिया आवाज नहि देखै छ, धान लागै छै। हे, मौगी के पाछू पाछू। इएह देखी। देखतै कि तू अपन काम कर चलू जो। ने। ओकरा नहि बजबी, हमर लड़ाइ कहियो भए। नहि एहन काम करबो, नहि देखै छियै वएह मौगी के पाछू पाछू धान हमे लारै छै। छेबे केलियै आनंद, तू गला धान लारबी रे, हम तऽ छेबे केलियै। कथी जी रे? कुछो नहि छियै, काम कर न। तऽ करै नहि छियै काम। काम नहि करबी तऽ देतौ भौजी खाइ लए? आ तोरा देतौ खाइ लए? हमरा देखै नहि छियै दए रहल छै। काम करी तोरा कथी लए आँखि मे अथी चलू चोर ने। लगै छौ? भेलै कतनो मुख रगड़े तऽ बात नहि हेतै। ओहिना जे छै ने मौगी के पाछू पाछू तीन जेतै रे मौगिया आबा। पाछू पाछू तऽ रहै छी अपन। जे अपना मोगिया रहतै ने से ओहिना दोसर के कहत। कहै छी मौगियाबा भए गेल। काम करना तऽ मोगियाबा भए गेल। हे, अपना एक बेर कनिया फोन कए दै छै तऽ मोटरोसाइकिल लेलियै लगै छै दौड़ले चलि आबै छै। उ नहि भेलै मोगिया। मौगी के पसारी पसारी केना घुरी? आइ तलिक हमरा समय पर हम घर एलहुँ कहियो? कहियो न। आ तैयो अहाँ हमरा बजै छै? नहि, कथी लए बजबै? ए, पाछू पाछू धान लार। जो अपना रे ई मौगियाबा लोग एक कहै छै। मौगियाबा मौगियाबा भए गेल हमरा ई। हाँ सुन ने। हँ, कहू ने। दुनू प्राणी भने चलि गेलै, माय से धान चिखाय जाउ ने। लए जाउ, हम जाइ छी चिखबै लए। जाउ ने। तऽ या तऽ ओकर मौगी आ दुनूटा तऽ भए गेल। एक बेर रगड़ि लिए ने की। अगे मे हे गे। हाँ। एक बेर ये ना आई न। कथी भेलौ? केना आई न? बाप रे बाप, जेना मोखा माटि खिएने छै। जेना मन घुमल रहतै ओ नहि। की कहै छी? की कहै? 10 टोल के धान तू चीखै छी, हमर धान पोरका अंगना नहि चीख देली। सब धान है खुद ही भरि साल खेलिए। धान तऽ झन झन अगर उठै दै छै। ने। कनि चीखू तऽ। उ देखली केहन छ? पहिले ओ ठीक छै। ठीक छै। आ छौड़ा जे हमरा मौगियाबा मौगियाबा करैत रहै छौ। ई काचे छौ ए मसला ना नीक से चिखा ले। हाँ तऽ नीचे से करऽ पड़तै, नहि देखलियै कोरका कते अथी भेलै, सब सब खुदी खुदी भए रह, हम अपने से देखै छी। हे हे, देखलियै हमरा माय के एक चीनी खतरा छै, पहिने ककरो 10 टोल में धान चिकै वाली आ मरम से हे नीक से चीज ई भए गेलौ, ई भए गेलौ। भए गेल यऽ। ओकरा जमा कर, ओकरा जमा करी, भए जेतै, बेसी रौद लागि जेतै। ई भए गेलौ। केना गेलै मम्मी? कतऽ चलि गेलै धान छोड़ि के? हे भगवान, हे यै, सुनै छियै? ई बुढ़िया धान चलि चलि गेलै ओना। ओके मेया। हाँ। अगे ओने अपन काम काज से निकल लागै छै करे छो लोहार। लोहारे छेबे करतै। अपन धान एने सुखाबै लए पड़ल छै, देखै छियै? की भेलै गे? के धान ओने चिखैया बुढ़िया। की भेलै? हमरा के धान चिखैया। तू बड़ बजै छी, हल्ला करै। खाते ना ओने चल जा। भए गेलै जे गे, तू की करै छी एकरा छत पर गे? तोरा दुश्मने के छत पर आबैत रही का? की करी, नर्क में चले ला। हाँ, नर्क में नर्क में। नर्क में चले ला, खियेबै पियेबै हम आ काम करेबी तू। हाँ, ए बाप रे बाप। अरे कोन जमा लगे जे तू तो एकदम पसीना चुबे के कमे के आने छी खिबे ला, जेना बुढ़िया के खेते पथार नहीं छै। खेते पथार नहि छै, मरल तोरा नहि अपना में खिबै छी, पठा दै छी कहियो जो आनंद ला खाइह। ए आना ला हम पठबै छै रे। के पठबै छै? आ 10 कटवा जे लेने छी से मुंह में लाजो होइ छै ओकरा दी। आगो बाबू। हाँ, ले ले ना। गौ एक हाँ, टका ले धान ले। चिखै लए एलियै। से संतोष रे जे शुरुए में ने एकटा जा बात दी। कहता, पौरका केना धान उसलकै, बहु के लूरि नहि छै, सब चाउर टूटि गेलै 7 फुंडी खुदी। ओते एकरा में घमंड किया भरल छै? तऽ एकर धान नहि आ टूटतै तऽ हमर एलियै, टूटतै? एक रत्ती एलियै, किया चीख रहतै? देलक हमर धान। साउस से टूटि गेल अरे तऽ जाओ, ए। टूटलै, अहाँके नहि ने टूटल? हे हे, नहि कर, आ उंगरी नीचा करि कऽ बात तो कर। अंगुरी नीचा कर, मैं तोरे टा नहीं छियो, खरीद नहीं लेना छी। तोर फेक कथी लए चिकै छै ओकर धान तान के? मारे, ओकर चाउर टूटि गेलै। टूटि गेलै, टूटि गेलै, बड़ा टूटि भए गेलै। गेलै। देख आ तोरा जे तोड़ी दियो एना के तब केना हेतो? देख ले मैं, देख ले एकर। कथी लगरा सब एकर लगै छै? रंगदारी देखै छी। देखे हमर चार चिक देली तू, हमर तऽ बाती भए गेलै बिना में चिकले। नहि चिकतो, किया चिकतो? किया नहीं चिकते? नहि चिकतो। किया? वही ना, कथी लए चिकतो तोरा? थोड़ा तोरा कनि ससुरार में जे पैसा आल गेलो ने तकर धा देखबै छी। बुढ़वा, तोरो कनि मौगी पैर नीक लागि गेलो तकर धाक देखबै छी। आ तोरा किया नीक लगलो? हाँ। तोरा किया ने नीक भेलो? चल। कहलकै भाग से धनी पाबै छै आ तप से ए, स्वामी। रह ना, जाइ छी। भाग में तऽ लिखल छौ कांच फूल कतऽ से आनबी? ए, ओहन फूल नहि जरूरी चाही, भगवानो से बढ़ि कऽ माय होइ छै, माय के राखना छी। तोरा से नीक भाग छै खराब। माय के ये चलू। चल। रौ, एक पीस चीखो। नहि चिकबी, कथी लए चिकबी गे? चिखलियै नहि से तखन। धान ले के उ 10 कठवा जे सूट पुट आ बुलेट देखबै छी आ ई मोबाइल। हाँ। एक रति में कक दोसर गोड़ा में दे के जाची खड़ नहीं रहतो देह पर। माय के छै दूटा बेटा, आ तेसर गोरा आ दोसर गोरा ककरा दे आबै? हमरे में के दे के जाची ने। कहलियो तऽ ले दे, कहली नहि लेबै। हेगे मैं या हमरा फट जाओ, जाओ, जाओ। या ले चलि तब चलि एला। से हाँ त केहन गेलियै तू? मौका कोन मारि मौका खिया देने मारि छै। खियेने छी दुनू प्राणी रे? मने मारि देने छी। बाजैत एको रति मुँह मे मेच पड़ै छै कि नहि आ पड़ै? तोरा पड़ै छौ? माय के मौका माटि खिबै छै लोग। हमरा में नहीं आवे के कारण? कारण। सएह तू बुझी ना। तू हमरा बुझी ना। हमरा मे तऽ छै तऽ हम किया बुझबै? तोरा मे नहि छौ, तू बुझ न। केहन का समा पर खीबै छौ माय का बहुरिया से लोग देखे, चार टोल के लोग देखै छै। डाइन छै हमर बहुरिया? डाइन नहीं छै रे। रे माय का, हम अपना देह में रखने रहियै अपना फटवा, माछी पिछड़े छल। हाँ। अग्नि बुढ़िया के देखले, ठोर सबटा सूखि गेल छै। सुखि गेल छै तऽ कहाँ आ भैंस तोरा लागै छौ ठोर तऽ? सूखि गेल छौ। कते एक बौआ चूरू नहि दूध छै। नहि कहियो कीन के खा जे, हमरा आरके दुनू प्राणी सुरकै छै। देखी गुलाबे फूल आ अड़हुले फूल। तऽ कहाँ माय के जाकऽ दै छी? हमरा नहि देती, ओकरा तऽ देती, तऽ कहाँ देली? दै छी? ए फट हवा से लोग नहीं सकते जो। हमर माय के बोला नहि सकै छी, बजा नहि सकै छी, कुछ करा नहि सकै छी, कहि दै छियौ। जाबा जीते ताबा बोलेबै, जाबा जीते ताबा धान चिखेबै। ले चिखा के गमि लिह। अरे जे गमि लिह तऽ हूँ। जहिना चिखेबही ने तहिना हमहूँ तोरा भगवान के टिकट से चिखा देबो। अरे हँ, ले। तोरा जते पावर हेतै ने। हाँ। बुझली? हाँ। तोरा जते पावर हेतौ तू लगा लिह। भीड़ बेटा भी। तैयारी छै। बेटा हमहूँ तैयारी छी। भीड़ भी। एता शक्ति तलिक नहि तोरा हम मुदा लड़ेलियो। भीड़ भी। ओ भीड़ ले या। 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 ले या। कते मन सनका ये देखियो त। कोन खुलै छै या। या। ले भीड़ एके हाथ रहतौ सहन से न है। ले बेर मोर के जा छी। हैया। मोरिए के ले जा छी। ले न मोड़ के जाइत देलियो ओना ले तो मोर हिता। किछु मोर हिता। ले मोर हिता। कते ताकत छो। मोरल ले ले मोर हिता। ले मोर हिता। देखली मैं गे। देखली कते पावर छै। धान पर नहीं घिसियलियो त तू बुझ लिया हमहूँ एक बाप का बेटा ने। ले जा। या। ये या। देखिए ना रॉड छै गड़ते छोड़ा के नाक से लहू जाइ छै नाक भांगि देलकै। देखी देखी देखली। या। अरे एकर मन सनकि गेल छै बुझली। चल चल जा चल त मुखिया ला देखी लहू भए देलकै छोड़ा के नाक से। मैं लहू बहै छै गे। त देखी लहू बहतै ना। देखी नाक भांगि गंदा खून छो जते तते बहि जेतौ। मैं कनी साइड लग जो यही पकड़। अरे साइड लग जो। नहीं करना झगड़ा नहीं करू। नहीं साइड लग जो। बैठा दे पकड़। अरे झगड़ा नहीं करू ना। ले साइड लग जो। ले या। ले साइड लग जो। मौगी का साइड लग जो। मौगी का मौगी का साइड मौगी का मौगी का मौगी का साइड मौगी का मौगी मौगी का टांगे आप तो आइए तोरा ऊपरे माता परान दे जाओ रे। छोट भए के जे ओकरा मारलियै कोनो डर नहि। चल चल जेठ भए के नाक फोड़ देलकै से। चल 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 समझा दही। ओके हड्डी आर वे कतन देखी देखी। ठीक चल जो ओए कतना हड्डी चेक कर गे। कोना कोना चोट लागले है। चल उठ सब कान। अबे कनिया उरी चेक कर गे उरी चेक कर गे। ठीक है ये ओबा तू त तै ना करत रहे उठ ना। ओबा अबे टांग आरू चेक कर गे ये मारने जाओगे। गदा गदा मार लकै ओबा तू जाछि छोट सा एकदम से लागैल दू सा लागल छिटका पर। हां अबे तो ओकरा ये जे सब चीज का पड़ा पालमैन बना देले जी दुए। आ तोरा नहीं देलिया। ओबा तै ने शान टीवी देखबै छली। भगवान नी पुत्रे नी पुत्रे नी पुत्रे। केहनो भागबै छै जेठ भागा। मार ओबा चल गए तोरो एक छोक देख लेबो हम। तोरा को हमे की केलियो रे बकलाला रे हम की केलियो। रे तू अपना भैया का फोन करके कह दो। चलू ना सब सन की निकाल देते। इंस्पेक्टर जी तोरा भैया का ओकर भाय की कए देतै हेलान माँ के। तोरा अपना शान टीवी बुनका देखबै छलै जे छोट से लगैल। अरे मुसरी ने खाते रे बच्चा भरे रे बाबा। तोरे टा ओकरा नहि हेतै सारा चीज। ओ कहैत रहै छै हरदम ही अनुमान सब नहि। जो ना तहिने हमर ई छै।